मधुबनी नगर निगम चुनाव बहुत ही ज्यादा रुचिगर अछि, किएकि मधुबनी नगर परिषदसँ पहिल बेर नगर निगममे बदलल, जाहिके लऽ कऽ जनताके बहुत अन्दर बहुत सारा उत्साह अइ, किएकि बिहार सरकार पहिल बेर मधुबनी समस्त जनताके अपॉर्चुनिटी देलखिन। किएकि कही जखन नगर परिषद मधुबनी रहै तऽ ओतऽ चेयरमैनके चुनावमे बहुत खेल वेल होइत छल, जाहिके कारण कहि सकै छियै जे मधुबनीके विकास नहि भेल, भ्रष्टाचारी पूरा व्याप्त रहै, जाहिके लऽ कऽ निगममे जखन बदलल तऽ जनतामे बहुत सारा उत्साहित भरल छनि, किएकि हिनका सबके उम्मीद छनि जे आब हम जिनका चुनब ओ हमरा सबके विकास करता। जे मधुबनी नरक बनल छल ओ नगर निगम केना बनत। अखन हमरा संग किछु बुद्धिजीवी सिटीजन सब छथि, वोटर्स छथि, किएकि हिनकर सबके वोट बहुत ज्यादा मायने राखै छै। ई सब बहुत सोचि समझि कऽ ओ कैंडिडेटके चुनाव करै छथि जे हिनका सबके होइ छनि जे ई कैंडिडेट विकास करता, किएकि हिनका सबके विशेष सरकारी लाभ जे होइए से हिनका सबके नहि चाही। एगो जन कल्याणके जे सरकारी लाभ होइए, जे सड़क योजना अछि, आ नाली योजना या लाइट, ई सबके जे छै से हिनका सबके चाही, जाहिके लऽ कऽ ई सब बहुत सोचि समझि कऽ अपन एक मत दै छथि। आ चाचा, अपनेके की नाम भेलै? दुर्गानंद झा। आ मधुबनी नगर परिषदसँ नगर निगममे बदलल, नगर परिषदमे जे खेल बेल होइत छल, अपने तऽ बुद्धिजीवी सब छियै, जानिते हेबै, हमसब बच्चा छी की वर्णन करब। पहिल बेर नगर निगम बनल है, 28 कैंडिडेट। बात करी पदके तऽ मेयर पद जे छै से सर्वोच्च पद छै आओर मेन पद छै, तऽ समस्त उएह पर नजर छै समस्त जनताके। आ घमासान भी इएह पदके लऽ कऽ होइए जे विभिन्न प्रकारक कैंडिडेट छथि, तऽ ओहिमे सँ कोन कैंडिडेटके चुनल जायत ताकि मधुबनी नरक जे बनल छल जे आब ओ निगम केना बनत, अपने लोकनि केना देख रहल छी? सबसँ पहिल बात तऽ एहिठमनमे मेयर पदके जते प्रत्याशी छथि ओहिमे बेसी छथि दागदार चरित्रवला। महिला वर्गमे एक दूटा छथि, तऽ ओहिमे जे केओ छथि किछु ओ राजनीतिक रूपसँ जे छै से ओ हुनकर अथी छनि, अपन पारिवारिक परिवेश सेहो छनि। किछु एहनो छथि जे अपन व्यक्तिगत जे अपन क्रिया कार्यकलाप छै, जनताके होइ या आम जनताके होइ, मधुबनी नगर निगमके होइ, ओहिमे एकटा छथि अनुजा झा। ओ अनुजा झा के हुनकर क्रियाकलाप विगत 2 बेर ओ, जेना हमरा सबके जानकारी भेटल जे 2 बेर ओ वार्ड पार्षद सेहो रहली, अपन जे हुनकर वार्ड पार्षद जे हुनकर निगम छलैया एहिसँ पहिने, ओहिमे ओ वार्ड पार्षद सेहो रहली। ओहिमे जे हुनकर क्रियाकलाप रहलनि ओ क्रियाकलाप आम जनताके हितार्थ रहलै। ओहिमे एकोटा क्रियाकलाप हुनकर एहन नहि रहलनि जाहिसँ कोनो आदमी हुनकासँ नाखुश हुए। दोसर बात, हमसब पंचायतमे छलहुँ हेँ तऽ हमरा सब अबै छलहुँ हेँ जहन घुमै लए तऽ पोस्टमार्टम ऑफिस रहै एकटा, ओ रहै खादी भण्डार लग, ओ मेन गलीमे रहै। ओहिठमनसँ एहिठमन लोक नरक जकाँ रहै, लोकके अबैमे बड़ा परेशानी होइ। ओकरा ओ जे हटबेली, अपन ओ जे वाकपटुता कही, जुझारूपन कही या जे कही, ओ जे प्रकारसँ ओकरा हटबेली ओहिके लेल ओ बहुत कृपाके पात्र छथि। आ ओ मधुबनी जनताके लेल नहि, सम्पूर्ण नागरिक समाजके लेल, सम्पूर्ण मनुष्यके लेल ओ कृपाके पात्र छथि, जेकि नहि हिनका जे छै। आ दोसर जे हिनका पर कोनो प्रकारके दाग नहि छनि, अखन तक हमसब कोनो दाग नहि देखलियनि हँ। आ शिक्षितमे पूर्णतया हिनका जे छै से शिक्षित सेहो छथिन, तऽ ताहि सब लऽ कऽ हमरा सब पहिल वरीयता क्रममे हिनकर नाम रखलहुँ हँ जे अनुजा झा मेयर बनथि। एहि लए कि अपने लोकनिके वोटके जे छै मतके बहुत वैल्यू राखै छै आ बहुत सोचि समझि कऽ लोक जल्दी खुलबो नहि करै छथिन, आ ओ लास्टे क्षण कहि सकै छी अन्तिम दिन खुलै छथिन आ जे निर्णय करै छथिन। हर दृष्टिकोणसँ अनुजा झा अहाँ सबके नजरिमे उपयुक्त छथि? उपयुक्त छथि, हँ हँ। मधुबनीमे मेयर पदके प्रत्याशीके रूपमे अनुजा झा मने सर्व हमरा व्यक्तिगत हमर जे अपन अथी अछि, विचार अछि, ओहिमे ओ सर्वसम्मतिसँ हमरा लेल ओ उपयुक्त हेबाक चाही। ओहिसँ नीक उम्मीदवार हमरा एखन नहि नजर आबि रहल अछि। आ कोन वार्डसँ बिलोंग करै? हम वार्ड नंबर 11, जे पहिने सप्ताह पंचायत छलै, आब हमरा सब वार्ड नंबर 11 मगर मधुबनी नगर निगममे चलि एलहुँ। आ पंचायत जे पहिल बेर जुड़ल है ओ कैंडिडेट एहि बेर जे भी ओहि पद पर जेता हुनका बहुत ज्यादा चुनौती छै। जे नगर परिषद में 30 गो वार्ड छै ओहो सबमे देखी तऽ ओते विकास नहि छै, लेकिन किछु ने किछु कनि पंचायत सब बेटर छै। आ पंचायतक जे जुड़लै वार्ड सब ओहिमे बहुत सारा कार्य करऽ पड़तनि, आ नगर परिषद के जे शहरी क्षेत्र ओकरा सिमिलियर करऽ पड़तनि। तऽ की बुझाइ अनुजा झा ओहिमे चुनौती पर खरा उतर? हँ हँ, पूर्णतया पूर्णतया, किएक तऽ ई 2-3 बेर गेबो केलियै हँ चुनाव मने अपन अथीमे कैम्पेनिंगमे, तऽ जनताके आश्वस्त केलखिन हँ, हमरो सबके आश्वस्त केलथि हन जे जहिना हम अपन वार्डके बनेलहुँ सुन्दर शिक्षित शिक्षित आ सब किछुसँ परिपूर्ण केलहुँ। तहिना हम जे नयामे जुटल है, जतेक कोनो पंचायत जुटल है, सबके हम ओहिना बनायब, ओहिना व्यवस्था करब जहिना हम अपन पहिने वार्डके केलहुँ। बहुत सारा बुद्धिजीवी वोटर सब छथि। आइ हमरा बहुत ई क्षण नीक प्राप्त भेला जे चाचा सबसँ बात करऽ के मौका भेटल है। चाचा, की नाम अछि? बोध कृष्ण झा। आ वार्ड नंबर कतऽ रहै छै? वार्ड नंबर भेलै हमर 15 विनोदानंद कॉलोनी स्टेशन लग। अच्छा चाचा, तहन तऽ अहाँसँ ज्यादा करब बात करऽमे नीक लागत, एहि कि नगर परिषदमे छलहुँ हेँ। अहाँ सब देखने हेबै जे नगर परिषदमे चेयरमैनके कई तरहे चुनाव होइत छल, जे पूरा भ्रष्टाचारीसँ भरल अइ, कहऽमे कतहु कोताही नहि लागैए। हमरो सबके की लागैए नगर परिषदमे कतेक विकास नहि भेल जे निगममे हम अहाँ सब अपेक्षा कऽ रहल छी? देखू, सरकारके जे पहल भेलै निगम बनेबाक लेल, एहिके पीछा बहुत किछु ओकर मनसा छिपल छलै। ई जे अपने कहलियै एखन जे पहिने नगर परिषदमे अध्यक्ष होइ, आब अध्यक्षके प्रक्रिया रहै चुनावके जे 300 वार्डके वार्ड मेंबर मे जकर बहुमत होइ से भऽ जाइ अध्यक्ष। ओहिसँ होइ कि जकरा पैसा रहै, जे धनिक लोक सब रहै, ओ पाइके बल पर ओ पद लऽ लै छै। ई सिद्ध छै ई बात, जे आदमीके स्व मेहनत या जे जमीन से जुड़ि कऽ जे ओतऽ जेतै ओ जे काज करतै, आ जे पैसाके बल पर ऊपरसँ टपकि कऽ जेतै, आकाश पताल। कारण जे जे माटिसँ जुड़ल छै ओकरा जन जनसँ सरोकार छै जे ककरा की कष्ट छै, ककरा की समस्या छै। लेकिन जे पाइ पर जेतै तऽ ओ पाइवला जन समस्यासँ एक तऽ ओकरा कोनो मतलब नहि छै, आ दोसर ओहिमे जान। कारण अगर ओ 10 लाख देलकै एक वार्डके, ओ कोशिश करतै हम 50 लाख कमाबी। ओ जस्ट एक बिजनेस बनि गेलै, कमर्शियल भऽ गेलै, जन भावना नहि रहलै ओतऽ। अच्छा चाचा, ई अप्रत्यक्ष रूप से चुनाव होइ छल, एहिबेर प्रत्यक्ष रूप से जनता के एहिमे वएह से हम कह रहल छी, वएह वजह से जे गवर्नमेंट एकरा अप्रत्यक्ष रूप से देलकै जे कम से कम पैसा के जे बार्गेनिंग होइ छलैया से कम से कम बंद भऽ जाउ, आ जनतो के ई कहऽ के मौका नहि हेतै जे हमरा एहन नहि भेटल, एहन भेटल। आब तऽ अहाँके हाथमे अइ, अहाँ जिनका मेयर बनाबी अहाँके हाथमे, सरकार अहाँके दऽ देलक, अहाँ बनाउ। हालाँकि किछु ने किछु होइते रहै छै नीचूस, लेकिन जनताके हाथमे बहुत किछु सरकार देलकै। आब ई जनताके सोचनाइ छै। दोसर अखन जे छै ई निगममे एहिठाम बहुत तरहके पॉलिटिक्स पार्टी सब होइ छै। जेहने अहाँ चुनबै, जेहने चीजके अहाँ ओतऽ देबै, तेहने चीज अहाँ ओकर आशो करबै। अगर अहाँ खराब चीजके प्रमोट करबै तऽ अहाँ नीक चीजके आशा नहि कऽ सकै छियै। तऽ बहुत हद तक किछु जनतो जिम्मेदार छै एहिमे। आइ हम कोनो नेताके अक्सर अहाँ सुनै छियै नेता चोर है, ये है, वो है, बनेलकै के? आइ अगर अहाँ ककरो 10,000 वोट लऽ के देबै, काल्हि कोन मुँहसँ ओकरा कहऽ जेबै जे हमर ई काज कऽ दिअ? तैं लऽ कऽ ई प्रवृत्ति हमरो अहाँके जनतोके ई नहि कहबै जे उम्हरे दोष छै, हमरो अहाँके दोष छै। बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिला कोई, आ जो तन देखा अपना, मुझसे बुरा न कोई। दोसरके गारि पढ़ऽसँ पहिने अपनो अन्दर झाँकू अहाँ। जहाँ तक अनुजा झाके बात छै, एक बेर जितली पहिल बेर, दोसर बेर जितली। पहिल बेर जितनाइ दिक्कत नहि छै, लेकिन जहन अहाँ रिपीट करबै जीतके, तऽ अहाँके पहिल बेरके कार्यके मूल्यांकन कयल जायत जे एहि टर्ममे अहाँ की केलियै हमरा लेल, जकरा अंग्रेजीमे अक्सर अहाँ लोक कहै छै इनकम्बेंसी फैक्टर, जे अहाँ पहिल टर्ममे कोन काज केलियै जे हमरासँ फेर वोट एलहुँ। जँ पहिल टर्ममे किछु बढ़िआँ काज केलखिन विकासके, तैँ दोबारा जे जितली पहिलोसँ बेसी वोटसँ जितली। तऽ ई ई एहि चीजके द्योतक छियै जे हिनकर काज सराहनीय रहल। दोसर बात, हिनका 10 सालक अनुभव छनि नगर परिषदमे, जा किछु अनुभव तऽ 10 सालके छनि। केओ आदमी जे एता आब हुनका ओ सीखऽ पड़त, तऽ अनुभव बड्ड पैघ चीज छै। जेना अपनहि एहि क्षेत्रमे छी, ज्यों ज्यों आगाँ बढ़बै बहुत तरहके अनुभव भेटत, बहुत तरहके लोकसँ एहन हैत, छै कि नहि? तऽ 10 सालके अनुभव छै, शिक्षित छथि, बैंकके डायरेक्टर भेली, बहुत किछु भेली अपना बल पर। ई नहि छै जे अरबपति खरबपति छथि पैसासँ, से नहि, अपन मेहनत पर जमीनसँ जुड़ल छथि। आ एहन आदमीसँ लोकके किछु उम्मीद रहै छै आ रखोके चाही। अखन जे हवा अइ टाउनमे, कैंडिडेट 28 कैंडिडेट 28टा छथि। कनिटा कमी नहि छै। तहन तऽ ई प्रजातंत्र छै, केओ आदमी ठाढ़ भऽ सकै छै, ककरो रोकि तऽ नहि केओ सकै छै। लेकिन नजर जे रहै छै चाचाजी से ज्यादा आ बुद्धिजीवी वोट पर बहुत ज्यादा नजर रहै छै जे ई बुद्धिजीवी वोट व्यर्थ नहि जाय देबऽ चाहै नहि, छथिन, ओ एकदम। समटि कऽ एक जगह देबऽ चाहै एकदम। दोसर गप, ई महिला छै आ महिलाके जे समस्या छै से एते नहि, पूरा देशमे देखै छी मीडिया सबमे बहुत कष्ट होइए। हरेक घरमे बहिन छै, हरेक घरमे बेटी छै, लेकिन किछु एहन जालिम आ दरिन्दा सब छै, ओकर जे बात छै बहुत कष्ट होइए जे मानव जातिके नाम पर ओ सब कलंक छै, कलंक छियै। तऽ महिला सशक्तिकरणके दिशामे हिनका किछु काज भेल छनि आ ओहू पर हिनका बहुत फोकस छै। अहाँ टाउनमे चलि जाउ आ मानि लिअ कोनो एहि तरहके भेलै जे महिला कतहु बैसती या कतहु ओहि तरहके शौचालय या कोनो ओहि तरहके अथी किछु नहि छै। महिला के बहुत समस्या के सामना करऽ पड़ै। सामना करऽ पड़ै छै हरे बहुत ठाम देखलियै, बाहर गेल रही हम, काउंटरो सब जे बनल छै चाहे हॉस्पिटल कतहु, महिलाके अलग पुरुषके अलग, ओ बिहारमे ओहो व्यवस्था नहि छै, बिहारमे ओहो व्यवस्था नहि छै। तऽ ई सब चीजके लिस्ट हमरा जेना एक बेर मौका भेल गप करऽके तऽ कहलहुँ जे इहो एकटा हमरा ध्यानमे अइ, इहो हेतै। तहन तऽ समस्या अनन्त छै। हँ, अनन्त समस्या अनन्त छै। तहन अगर अहाँके लगन अइ, भीतरसँ लगन अइ आ ईश्वर पर भरोसा अइ, तऽ कोनो चीज दुनिआँमे एहन नहि छै, कोनो चीज एहन नहि छै जे नहि हेतै। अपने लोकनि के नजर मे एकमात्र अनुजा झा जी बुझाइ छथि जे महिला भऽ कऽ ओ तरह के सुयोग्य छथि ओहि पद के। हमरा सबके नजरमे एहि लेल बुझाइए जे एतेक जतेक छिया पुरुष वर्ग, हुनका सबके तऽ बहुत तरहके फील्ड छनि, बहुत तरह, एक महिला भऽ कऽ ओहि बीचमे संघर्ष केनाइ या अपने आपमे उदाहरण छै जे कोन तरहके जुझारू व्यक्ति ई छथि, ओ अपने आपमे उदाहरण छै ओकर। एतेकके बीचमे एहिठाम एक पर तऽ बहुत रङ्गके लोक छै, ओहिमे क्या कहब, कारण सब कैंडिडेट छथि, ओहि बीचमे संघर्ष केनाइ या तऽ एक तऽ देखबै छै जे ओ कोन तरहके जुझारू छथिन। आ बहुत नीक चाचाजी, बहुत नीक बात कहलथि। समय चूँकि बहुत कम अइ, नहि तऽ चाचाजी लग बहुत बात करब आ जीत हार जे होइ चुनाव के बाद स्पेशल चाचाजी लग बैसब आ अधिवक्ता छथि शायद चाचाजी, तऽ बैसब विभिन्न प्रकार के मुद्दा पर चाचाजी सब बात करब। आ अपने के की नाम छै? हमर नाम भेल कन्हैया जी झा। कोन वार्ड? हम 21 वार्ड से छी। पहिल बेर अहाँ सबके अपॉर्चुनिटी भेटल है आ परिषदमे की भेलै नहि भेलै सब अपने सब जानिते छियै, की बुझाइया जे ई निगम भेलै या जनता नीक कैंडिडेटके चुनाव करथिन? प्राथमिकता हेबाक चाही जे नीक कैंडिडेट हेबाक चाही। एहिमे जे अनुभवी छथि हुनका बेसी प्रश्रय हेबाक चाही। तऽ हमसब अनुजा झाके प्रश्रय दऽ रहल छियनि। ई दू बेर वार्ड मेंबर छलियै है, रहिका सेंट्रल कोऑपरेटिव बैंकके बोर्ड ऑफ डायरेक्टर छलियै है, ओकर बावजूदो सतत ई सामाजिक काजमे जुड़ल रहलियै है। तऽ अनुभव संग संग लगन सेहो छनि, तऽ she is the fit for the post of mayor. बहुत सारा छथिन जे एजुकेटेड छथिन एहिमे। अच्छा छथिन, बहुत छथिन। ई तऽ चुनाव छै, गुप्त मतदान छै, सबके अपन अपन योग्यता छनि, क्षमता छनि, आकलन करऽके छै हमरा सबके जे सब वोटर छथि जे केकरा हम एहि पद पर बैसाबी, ई अहम मुद्दा छै। आ अपने लोकनि आकलन केलियनि जे अनुजा झा जी ओहन छथि जे ओ पदके लेल सुयोग्य छथि आओर ओ चुनौती स्वीकार करऽ वाली छथि, की बुझाइया जतेक परिषदमे भ्रष्टाचारी व्याप्त अइ ओ निगममे ओहिपर रोक लगा कऽ आ ओ चुनौती ओ स्वीकार करथिन, ओ विकास करथिन, पूरा भ्रष्टाचारके रोकि पेथिन? ई दृढ़ संकल्प महिला छथि, हुनका जानै छनि विगत 20 सालसँ, तऽ करती विश्वास छै आओर लोकके उम्मीद रखबाक चाही जे करती से नीके करती। ई मधुबनी शहरके लेल, ग्रामीणके लेल, एकर डेवलपमेंटके लेल, बहुत डेवलपमेंटके माने सिर्फ सड़कके पानि नहि छै, बहुत तरहके छै। लॉ एंड ऑर्डर सबसँ बड़का समस्या छै, लॉ एंड ऑर्डर बहुत बड़का समस्या छै। तऽ निश्चित रूपसँ महिला छथि आओर जुझारू महिला छथि, तऽ फिट कैंडिडेट। आ एक जनताके रूपी मधुबनीमे आ सबसँ मुख्य समस्या की अछि? ओकरा कोनो अहाँ 1 2 3 नहि कऽ सकै छी, जएह समस्या उठाउ सएह छै। जल निकासीके समस्या छै, एखन तऽ जल प्राप्त नहि भऽ रहल छै तकर समस्या छै, पानिके छै। ई सब इन लॉन्ग टर्म ई सब चीजके टैकल करऽ पड़तै, डील करऽ पड़तै, प्लान बना करऽ पड़तै कि हमरा ई पंचवर्षीय योजनामे ई सब काज करऽके। एहिमे बुझाइया जे एगो एजुकेटेड ही व्यक्ति जे भी बनता ओ कऽ सकै छथि, जे या राजनीतिक ज्ञान होबाक चाही। इच्छा शक्ति सबसँ हमरा हिसाबसँ छै कि will power strong हेबाक चाही कि हमरा ई काज करऽके, ओ हेबाक चाही, ओकरे प्राथमिकता देबाक चाही। इच्छा शक्ति नहि रहत अहाँ काज नहि कऽ सकै छी, सिर्फ अहाँ बाजि सकै छी, भाषण दऽ सकै छी, काज करऽके क्षमता हेबाक चाही। सी आ जे अपने लोकनि बुद्धिजीवी नागरिक सबके नजरमे एकमात्र महिला अनुजा झा जी छथि। आ की नाम भेल? हमर नाम भेल सुनील कुमार झा। आ कोन वार्ड से? हम 29 वार्ड से छी। पहिल अहाँके पूछब, नगर परिषदमे की सब समस्या देखलियै जे निगममे अपेक्षा कऽ रहल छी जे ओ समस्याके नहि देखऽ पड़य? देखियौ, समस्या तऽ सही कहलथिन हेँ कन्हैया जी झा, बात लेकिन छै। बहुत सारा समस्या छै। कोन समस्याके चर्चा करू? बिजली छै, पानि छै, शिक्षा छै न, इसकुल सबके सही ढङ्गसँ नहि छै। सबसँ ज्यादा जे छै जेकि ई जे रस्ता जे छै जाम जे भऽ जाइ छै, ओकर जे छै शहरीकरण सही ढङ्गसँ हेबाक चाही एकटा एहि टाइपसँ जेकि जाम ताम नहि लागै। ई तऽ सबसँ पैघ समस्या छै। ऑफिशियल टाइममे बहुत सारा दिक्कत भऽ जाइत छै, घटना दुर्घटना होइत छै। ई एखन अहम समस्या हमरा नजरमे अपना बुझाइत अछि। बोलहुँ तऽ जहाँ तक अनुजा झाके सवाल छनि तऽ सबसँ पहिल गप कहब जे जतऽ शिक्षा छै विकास ओहिठाम छै, और शिक्षामे विकास नहि छै, ओ धनके चीज छै। लेकिन जतऽ शिक्षितता छै ओतऽ जे छै ज्ञान अहाँके विकासके तरफ जाइ छै। हिनकामे जे हम जुझारूपन देखलियनि, जेना जे अहाँके सही कहलथि, सब पार्षद बनलथि, पार्षदके दोहरा देलथिन, एकर मतलब छै जे किछु हुनकामे एबिलिटी छलनि तेँ दोहरेलथिन। ततबा नहि, तकर बाद ओहिसँ ऊपर आओर सब पद सब हासिल केलथिन। तऽ जाहि महिलामे ओतबा शिक्षितता छै जे अपन क्षेत्रके विकास ठीक ढङ्गसँ कऽ कऽ आम पब्लिकमे अपन इम्प्रेशन बनेलक, वाक्य पटुता सही छनि, कार्यकुशलता सही छनि, व्यवहारिकता सबसँ पैघ चीज छै। समाजमे स्थान बनाबऽके लेल व्यवहार कुशल हेबाक चाही। व्यवहार कुशल ओतबा छथि जेकि एखनो जे छनि हिनकर प्रति बहुत आम नागरिकके जे छनि से बड़ा बढ़िआँ धारणा छनि। बोलहुँ नीक नीक काज केलथिन, पोस्टमार्टमवला जे छै काज ओ सब जे केलथिन लोकके नजरमे छनि। तऽ हमरा सबके ई एकटा हमरा अपन व्यक्तिगत अछि जे जँ महिलामे अगर एतबा अगर ई छै जे आगाँ बढ़ऽके आओर विकास करऽके, तऽ किए नहि महिला सशक्तिकरणके ऊपरोसँ छै आओर हिनकोमे ई गुण देख रहल छियनि, तऽ किएक नहि जे छै से हिनका जे छै से ओ प्राथमिकता भेटक चाही। तऽ एहि दृष्टिकोणसँ जे छै से हमरा बड़ा सुन्दर कैंडिडेट मेयर पदके लेल बुझाइ छथि हमरा। बहुत नीक जी बीचमे अहाँ बजलियै जे महिला सशक्तिकरण, सब गोटे महिला सशक्तिकरण के बारेमे कहै छै जे महिला सशक्त होय, महिला सशक्त होय, महिला सशक्तिकरण के हम एना ओना कार्य करै छी, यहाँ तक सरकार भी प्रोत्साहन दै छथिन। अगर मधुबनीमे ओहन महिला एलखिन हेँ जनताके सामने तऽ की लागैए जनताके अपॉर्चुनिटी एक बार हुनका देबाके चाही? निश्चित निश्चित एकदम हेबाक चाही। हम देखलियै यऽ एकटा साइकोलॉजिकल मनोवैज्ञानिक छै जे जाहि शहरमे एकटा महिला एस पी आबि जाइ छै या महिला I S पदाधिकारी कलेक्टर आबि जाइ छै आओर ओ अपन एक्टिविटीज ओहन अगर रखै छै तऽ ओकर चर्चा हुअ लगै छै। तऽ महिलामे अगर ई मेयर भऽ कऽ आओर सही काज करथिन तऽ निश्चित रूपसँ जे छनि से हिनकर जे छनि से लोकप्रियता काफी हेतनि जी। तऽ तैँ कहलहुँ जे कि कार्यकुशलता हिनकामे ओतबा छनि जेकि ई आगाँ ई तऽ मेयर पदके लेल छथि। हम भगवानसँ हिनका ओ आशीर्वाद हमर अछि जेकि जे प्रतिभासँ ई कार्य समाजमे रहिकऽ सामाजिक जे छै से जे अवगुण छै, जे समस्या छै ओकर दूर करऽके लेल कहलथिन एकटा बुद्धिजीवी एहिमे कहलथिन हेँ जेकि माटिसँ जुड़ल व्यक्ति, तऽ माटिसँ जुड़ल व्यक्ति जे छै से समय काल स्थिति परिस्थिति सबके संग सामंजस्य बना कऽ चलऽवला आदमी होइ छै। ई नहि जे पाइसँ, पाइ एकटा माध्यम छै लेकिन पाइ सब किछु नहि छै। एखन तऽ बहुत किछु भऽ रहल छै एहि वोटमे, पाइके तऽ एकदम लीला चलि रहल छै, लेकिन ओहिसँ दूर हटि कऽ बड़ा शान्त प्रिय ढङ्गसँ समाजमे हिनका देख रहल छै लोक, मेन टू मेन हिनका जे छनि से अपन जे छनि से भेँट घाँट आओर एकटा दोसर तरीकासँ हिनकर जे छनि से चलि रहल छनि। एकर की दूरगामी हेतैक नीक परिणाम ओ तऽ आबऽवला समय हमरा सबके, हमसब तऽ चाहै छी जे हिनकर नीक अथी हुए, हिनका मौका भेटनि एक बेर। आ तऽ हमरा लागैए सब अधिवक्ता ही छथि आओर एकटा कहि सकै छियै जे एजुकेटेड माहौल अछि। आ बहुत नीक चाचाजी कहलखिन हेँ जे माटिसँ जुड़ल, सही बात छै, माटिसँ जुड़ल ही व्यक्ति चाही ताकि एहि माटिमे जे भ्रष्टाचारी संलिप्त भऽ गेल छै ओकरा केना कऽ भ्रष्टाचारीके हटाबी। आओर आ चाचा कहलखिन हेँ जे ओ व्यक्ति जे व्यक्तिके बीचमे जनताके बीचमे सामंजस्य बना कऽ राखै, ताहि लए कऽ इएह जनतामे किछु जनता अलग ढङ्गके हेथिन, किछु जनता अलग ढङ्गके हेथिन, लेकिन ओ एकटा मेयर पदके यानी मधुबनी नगर निगमके जे एगो राजा होइए ओ पदके ओ एहन होबाक चाही जे समस्त जनताके समेट कऽ लऽ कऽ आगाँ बढ़थिन आओर विकास करथिन। आओर बुद्धिजीवी सब छथि, हुनको से बात करी। आ सबसँ खुशीके बात अइ जे एकटा समस्त अधिवक्ता सही आइ बात चर्चा पर चर्चा करैके भेटल आ जे समस्त पढ़ल लिखल बुद्धिजीवी सब पढ़ल लिखलके तरफ इशारा करै छथि। बाँकी सब जनताके हाथमे छनि, समस्त जनता निर्णय की करै छथिन, लेकिन बुद्धिजीवी सबके वोट जे छनि से मेयर प्रत्याशी अनुजा झा जी के जा रहल छनि। चाचा की नाम भेल? हमर नाम भेल संतोष कुमार झा। कोन वार्ड से छी? हम एहिठाम तिरहुत कॉलोनी में छी। तिरहुत कॉलोनी में छी। परिषद के केहन हाल रहे सब जानते हेबे। आ बिहार सरकार बहुत नीक अवसर देलथि हेँ जे अपने लोकनि चुनियौ। आब जे किछु भ्रष्टाचारी हैत, अपने समस्त जनता पर आरोप लागत जे नीक मेयरके नहि चुनलहुँ तैँ भेल। 28 कैंडिडेट ठाढ़ छथि, समस्त कैंडिडेट कहै छथि हम नीक छी, हम ईमानदार छी, कर्मशील छी, संघर्षशील छी, मधुबनीके स्वरूप बदलि देबै। अपने लोकनि किनका देख रहल छियनि? अनुजा झा के देखै छियनि। एहि दुआरे देखै छियनि कि पूर्वसँ एक्सपीरियंस आदमी छथिन, बहुत पहिने काज केनहो छथिन, ई नहि जे नया एलखिन हँ। महिला वर्गसँ बिलोंग करै छथिन, एहिठाम ओ लोकल छथिन, सारी समस्यासँ अवगत छथिन। आ केओ एलखिन हँ तऽ चूँकि इलेक्शन लड़ैके बहुत क्राइटेरिया भऽ गेल छै, जे अहूँ सब जोड़ैत हेबै, धन बलके बेसी प्रयोग भऽ रहल छै एखन। ई बात नहि छै, ई नहि बात छै, लेकिन चूँकि एहिठाम जे एखन समस्या छै, स्थानीय समस्या, ताहिसँ बहुत रूआबरू छथिन, बहुत पहिनेसँ एहिमे जुड़ल छथिन आ बहुत पहिने उत्कृष्ट काज कऽ कऽ देखेलखिन हँ, ताहि जनताके हेबाक चाही जे कमसँ कम हिनका निश्चित रूपसँ प्रोत्साहन देत। मधुबनी के बहुत मेन कॉलोनीसँ अहाँ बिलोंग करै छी, बहुत सारा कैंडिडेट छथिन, अहाँ सब शहरमे रहैवला सब दिना परिषदमे रहलियै आ पंचायतो स्तरसँ बहुत कैंडिडेट सब छथि जे राजनीतिसँ बिलोंग करै छथि, की लागैए ओ सब उचित नहि छथिन, ओ सब उपयुक्त नहि छथिन? उपयुक्त छथिन। ई तऽ एकटा हॉबी भऽ गेल छै जे सब ठाढ़ भऽ जेबाक चाही, चूँकि एहिके कोनो क्राइटेरिया तऽ नहि छै, नहि क्राइटेरिया फिक्स भेल छै, जिनका इच्छा हेतनि केओ ठाढ़ भऽ सकै छै। ई तऽ चूँकि जनतांत्रिक प्रणाली छै, ताहि दुआरे बहुत ठाढ़ भऽ गेलखिन हेँ। एहिके पाछू बहुत मानसिकता छै, लेकिन विकास करैके लेल मानसिकतासँ बहुत अल्प आदमी छथिन, जाहिमे एकटा इहो प्रथम छथिन। अल्पमे एकटा ई छै। हँ, एहि दुआरे कि बहुत पहिनोसँ ई काज कऽ चुकल छथिन आओर हिनकर कार्य प्रणाली बहुत दृष्टिगोचर भेल छै, ताहि रूपसँ निश्चित रूपसँ जनताके चाहियनि जे हिनका अवसर देथिन। समस्त एजुकेटेड पर्सनसँ बात केलहुँ जे एकसँ एक अपन कार्यशैली दऽ चुकल छथि, अधिवक्ता छथि, समस्त बुद्धिजीवी सिटीजन जे छथि, वोटर जे छथि से मेयर प्रत्याशी अनुजा झा जी के वोट दऽ रहल छथि आओर हिनकर सबके कहनाम समस्त जनता अहूँ सब सुनब जतेक दर्शक छी। आ बहुत नीक बात कहलथि हेँ जे विकास सब कऽ सकैए, लेकिन एगो पढ़ल लिखल के विकास जे होइए से अलग तरहके होइए। ओ मेयर कैंडिडेट ओ सब चाहै छथि जे कैंडिडेट माटिसँ जुड़ल रहथि, समस्त जनताके बीच अपन सामंजस्य बना कऽ राखथि। आ बुद्धिजीवी सब जा रहल छथि अनुजा झा जी के तरफ आ बाकी जे वोटर सब छथि केम्हर जाइ छथि से निर्णय खुद करता। देखऽ के चाही 9 तारीख के अपन अपन एक वोट किनका दऽ रहल छथिन, 11 तारीख के ओ ताज ओ पद पर किनका सुशोभित कऽ रहल छथिन। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।